मर्द अपने आप के भले ही कितनो हिम्मत वाला मान लिए, लेकिन जनानी के आगू में जीरो है। कहबै केना तऽ एगो उदाहरण से देखियो। एगो दुकानदार कोनो सामान के दाम बतेलकै आ ओकरा एहि प्रकार से दाम लगाबऽ के हिम्मत मर्द में तऽ कखनो नहि भऽ सकैया, कोनो जनिये में भऽ सकैया। जेनाकि कोनो दुकानदार से दाम पुछलकै कोनो जनी, कते के कहै छ? दुकानदार कहलकै 1800। जनी के हिम्मत देखियो, तुरंत कहती 200 में दे के ह तऽ दह, नहीं तो बाजार में बहुते दुकान है। बताओ वही सब ई दाम लगाबऽ के हिम्मत कोनो मर्द में भऽ सके कहियो? रामफल भाई के दोस्त रामफल भाई से कहलकै, दोस्त एहि बेर विचार होइए गया जी घुमि अबती, से केना विचार अहाँके? तऽ रामफल भाई कहि रहलै विचारि कऽ बतायब। ओकर दोस्त कहि रहलै अयो ककरा से विचारबै, अहाँ मर्द छी, मर्द घर के हेड होय, तब हेडे आदमी अहाँ छियै, तऽ अहाँ आओर ककरा से विचार लेबै से अहाँ विचारि कऽ कहब। तब रामफल भाई कहे हे हे हेड होय मर्द, हेड माने कथी माथा भेलै ने, तऽ मर्द अगर हेड होय है तऽ ओहिके नीचा में जे गर्दन है, तऽ महिला जे है से घर के गर्दन होइ छै, ओ जनहर घुमाओ तेनहरे में घुमऽ पड़त। रामफल भाई के कनिया रामफल भाई से कहलकै आइये नया नया बियाह जे भेलै अपना दुनू के तऽ केहन केहन चिकन नाम लऽ कऽ हमरा बजबैत रही, रसमाधुरी, रसमलाई, बर्फी, कलाकंद, आब आब कहै छी नुंगिया मिरचाइ तऽ नागिन तऽ किछो आँय। रामफल भाई कहे दुरू भाई नया नया जे बियाह भेल तऽ जतेक मिठाई के नाम लऽ कऽ जे हम अहाँके बजाबी ओ सब मिठाई दूध से बने ने, आ दूध से बनलबा मिठाई के वैलिडिटी रहबे करे कते दिन। रामफल भाई के एक दिन ओकरा कनिया झगड़ा होइत रहे तऽ रामफल भाई के कनिया कहि रहली आँय दूर दूर से रिश्ता आबै हमरा बियाह के लेल, दूर दूर से, आ कोन दुर्मतिया रहे हमरा बाबू के धेने, आ हमर कपार जरल रहे कि अहाँ जरे हम सटा गेली। रामफल भाई कहे हे हे दूर दूर से रिश्ता आबै, दूर दूर से, दूर दूर से रिश्ता के लिए नहीं आओत, अहाँ के परिवार के वाणी विचार आ व्यवहार के चर्चा तऽ चौकोसी में फैलल रहे ने, तऽ लग से कोन रिश्ता आओत, सब दूरे दूर से आओत ने। जी हाँ, तो हम आर के कुशवाहा अपने सबके बीच ना खटगर मिटगर चढ़गर बात लगबिते रहै छी। आ जब वीडियो किछु नीक लागल है तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै, आ संगे कमेंट कऽ जरूर बतायब कि केहन लागि रहल है, कतऽसँ देख रहल छी। आ एनाही अपने सबके बीच में विभिन्न प्रकार के वीडियो लगबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।